अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आप सँ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर पीडीएफ के रूप में डाउनलोड कऽ सकै छी। एकरा लेल अपने देख सकै छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी काल्हि बृहस्पति के कतेको शीर्ष कंपनी के सीईओ आ वरिष्ठ अधिकारी सं भेंट क देश के तेजी सं बढ़ैत मैन्युफैक्चरिंग आ इनोवेशन इकोसिस्टम के बारे में जनतब देलनि। विदेश मंत्रालय के प्रवक्ता Randhir Jaiswal social media platform X पर लिखलनि कि प्रधानमंत्री मोदी मिस्ट्रल एआई के सह संस्थापक आ सीईओ आर्थर मेन्स सं भेंट कयलनि। प्रधानमंत्री भारत के बढ़ैत एआई इकोसिस्टम में भेटे वाला अवसर के बारे में हुनका बतेलनि आ मेन्स मिस्ट्रल एआई के संग भारत का सहयोग करे आ भारतीय कंपनी के संग नवाचार के बढ़ावा दे आ एआई क्षमता विस्तार करे लेल साझेदारी में गहन रुचि व्यक्त कयलनि। ईरान के राष्ट्रपति मसूद पेजेशकियन अमेरिका आ ईरान के बीच अंतरिम समझौता के ऐतिहासिक दस्तावेज के सोशल मीडिया प्लेटफॉर्म इंस्टाग्राम पर पोस्ट कयलनि। ओ एहि दस्तावेज के एकटा मजबूत ईरान के संदेश बतौलनि। पोस्ट में ओ लिखलनि कि ई एगो ऐतिहासिक दस्तावेज आ एगो मजबूत ईरान के संदेश अछि कि शांति केवल आपसी सम्मान के छाया में संभव होयत। बिहार सरकार कैबिनेट के बैसार में सिंधु दर्शन तीर्थ यात्रा वित्तीय सहायता अनुदान योजना 2026 के मंजूरी दऽ देलक अछि। एहि योजना के तहत बिहार के स्थानीय निवासी लद्दाख घुमय जा सकैत अछि। सरकार हुनका 20,000 रुपया केर आर्थिक मदद करत। अपने के जनतब दऽ दी जे मुख्यमंत्री सम्राट चौधरी के अध्यक्षता में बुध दिन भेल बिहार कैबिनेट के फैसला के अनुसार तीर्थयात्री के यात्रा पर भेल खर्च के 50% व अधिकतम 20,000 रुपया जे कम होय ओकर अनुदान के रूप में देल जायत। बिहार पर्यटन विभाग के दिस सँ तैयार कयल गेल एहि प्रस्ताव के मंत्रिमंडल स्वीकृत कऽ लेलक अछि। हालांकि योजना के लाभ केवल बिहार के स्थायी निवासी के भेटत आ एहि लेल तीर्थयात्री के आयु कम से कम 18 बरख होयब अनिवार्य अछि। सरकार ई तय केलक अछि जे हर साल अधिकतम 100 श्रद्धालु के एहि योजना के तहत अनुदान देल जायत। रांची के निवरनपुर स्थित राष्ट्रीय स्वयंसेवक संघ के झारखंड राज्य कार्यालय पर पेट्रोल बम से हमला के मामला में बृहस्पति के नव मोड़ आबि गेल। हमला के लेल गिरफ्तार मुख्य आरोपी पुलिस के हिरासत से भागि गेल आ बाद में पुलिस मुठभेड़ में घायल भ गेल। ओकरा इलाजक लेल अस्पताल में भर्ती कराओल गेल अछि। अपने के जनतब दऽ दी जे पुलिस घायल हमलावर के पहचान सैफ के रूप में कयलक अछि। भोजपुर के शाहपुर थाना क्षेत्र के बिलौटी गाम में बुध दिन पुलिस के गोलीबारी में घायल भरत भूषण तिवारी के पटना में निधन भ गेल। काल्हि परिवार आ ग्रामीण में आक्रोश भड़क गेल। आक्रोशित लोग बिलौटी गाम के समीप आरा बक्सर फोर लेन सड़क पर लाश के राखि के जाम क देलनि। भोर सँ करीब 4 घंटा धरि चलल विरोध प्रदर्शन के दौरान ग्रामीण पुलिस प्रशासन के खिलाफ नारा लगेलनि आ ओ सब फर्जी मुठभेड़ के आरोप सेहो लगेलथि आ एकर निष्पक्ष जांच के मांग कयलथि। बेगूसराय में एकटा चौंकावे वाला घटना सामने आयल अछि। 11 जून के राति में 5 आदमी एकटा महिला के संग सामूहिक बलात्कार कयलक। ओकर लाश लग एकटा गोली, एकटा पाथर आ एकटा लकड़ी के टुकड़ा भेटल अछि। एहि घटना सँ पुलिस विभाग में हलचल मचल अछि। सूचना भेटला पर डीएसपी आ पुलिस अधिकारी बेगूसराय के सदर अस्पताल पहुंचला आ जांच शुरू क देलनि। भारतीय मजदूर संघ के आह्वान पर बृहस्पति दिन जिला मुख्यालय के स्टेडियम के बाहर आउटसोर्स मजदूर के मांग के पूरा करबाक लेल विरोध प्रदर्शन और रैली के आयोजन कयल गेल। बीएमएस के जिला अध्यक्ष संतोष पासवान और जिला मंत्री सुभाष चंद्र झा राष्ट्रीय औद्योगिक और राष्ट्रीय हित में मजदूर के मुख्य मांग पर प्रकाश देलनि, जाहि में कृषि मजदूर, प्लेटफॉर्म मजदूर और घरेलू मजदूर के सामाजिक सुरक्षा सुनिश्चित करबाक लेल कल्याण और सुरक्षा बोर्ड के तत्काल गठन शामिल करबाक मांग कयल गेल अछि। सहरसा में अंतर्राष्ट्रीय प्रतियोगिता में कांस्य पदक जीते वाला विशांक सिंह के स्वागत और अभिनंदन समारोह के सहरसा में आयोजन कयल गेल। सहरसा नगर निगम के मेयर बैन प्रिया, वार्ड पार्षद दीपक कुमार, मोहम्मद अकबर, पिंटू सिंह और आशीष रंजन विशांक सिंह के पाग, चादर, कलम, डायरी और वस्त्र से सम्मानित कयलनि। सहरसा के पूरब बाजार ओल्ड राइस मिल में स्थित गुप्ता एआई बाल रोग क्लिनिक के औपचारिक पूजा समारोह के संग उद्घाटन कयल गेल। बाल रोग विशेषज्ञ आ नवजात शिशु विशेषज्ञ डॉक्टर राजीव कुमार गुप्ता घोषणा केलथि जे हुनकर क्लिनिक में 1 14 साल के बच्चा के लेल एआई आधारित जांच शुरू भ गेल अछि। ई सुविधा एडीएचडी, ऑटिज्म स्पेक्ट्रम डिसऑर्डर, बौद्धिक विकलांगता, सीखे में दिक्कत आ मोटर आ भाषा विकास में देरी संग स्थिति के जल्दीए पहचान करे में सक्षम बनायत। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।